जैसे अभी अनाज पानी मिल रहलै हँ तऽ गरीब आदमी हथिन तऽ हुनके से अनाज पानी सब कुछ खा रहलियन हँ। आरो कि बाल बच्चाके इसकुलमे पैसा मिल रहलनि हँ हुनके नामसँ टोटल चीजके। फेन लेडीजके 10,000 नीतीशे जी दे रहलखिन हँ, समूहवलामे 10 रुपैआवलामे जुटल हथिन, ओहे दे रहलखिन हँ। आ लालू जी जितलखिन तऽ सइए साँझ बाल बच्चा घरमे लेके ढुकि जइए, बाल बच्चाके चोरी कराथिन, जैसे लुक्कड़ एन्ना ओन्ना। आ नीतीश जी जितथिन तऽ बहुत खुशीके बात हइ, ओ बहुत चीज कर रहलखिन हँ। मोरबे विधानसभामे छी आओर एतऽ हमरा सङ्गे एकटा महिला मतदाता छथि जे एतऽ मन्दिरके प्राङ्गणमे बाहरमे एतऽ फूल बेचैत छथि। आओर सबसँ बड़का बात छै कि कोनो सरकार बनै तऽ ओहिमे महिलाके बहुत बेसी हाथ रहैत छनि, कियाकि वोटिंगो परसेंटेजमे महिला बेसी रहैत छथि आओर बेसीसँ बेसी महिला जाकऽ वोट करैत छथि। तऽ हम हिनकासँ बात करब। की नाम भेलै अहाँके? खुशबू देवी। खुशबू देवी, तऽ केना देखै छियै एखन जे सरकार छै नीतीश कुमारके छनि, ओ ओकरा केना देखै छियै आओर की लागैए कि बदलाव भेने आगू नीक हेतै या फेर फेरसँ नीतीशे कुमार? नहीं, फेन से नीतीशे कुमार रहेगा। काहे तो ओ अपने अपने भाषामे बजियौ ने ठेठ। जैसे कि नीतीशे जी रहतै, बाल बच्चा जैसे अभी अनाज पानी मिल रहलै हँ तऽ गरीब आदमी हथिन तऽ हुनके से अनाज पानी सब कुछ खा रहलियन हँ। आरो कि बाल बच्चाके इसकुलमे पैसा मिल रहलनि हँ हुनके नामसँ टोटल चीजके। फेन लेडीजके 10,000 नीतीशे जी दे रहलखिन हँ, समूहवलामे 10 रुपैआवलामे जुटल हथिन, ओहे दे रहलखिन हँ। आ लालू जी जितलखिन तऽ सइए साँझ बाल बच्चा घरमे लेके ढुकि जइए, बाल बच्चाके चोरी कराथिन, जैसे लुक्कड़ एन्ना ओन्ना। आ नीतीश जी जितथिन तऽ बहुत खुशीके बात हइ, ओ बहुत चीज कर रहलखिन हँ। तऽ लालूके राजमे जे छलैए डर, से एखन तक अहाँ सबके मोनमे किया छै? हमरा सबके मनमे हइ कि नीतीशे जी जीते। तऽ बदलियो तऽ सकै छै, हुनकर बेटा एथिन तऽ भऽ सकै छै आओर नीकसँ काज होइ। अब ई कैसे बोलू, ई तऽ नहि बोल। कोन कोन अहाँके कथी कथीके लाभ भेटै छै? अनाज भेटै छै अहाँ? हँ, अनाजो भेट रहलन हँ। बाल बच्चा कएटा? हँ, बाल 3 गो बेटा है, एगो बेटी है। दूल्हा काम धन्धा नहि करै छिन, हियाँ मोरबा मलदिनपर रहै छियनि तऽ हियेँसँ रोजी रोटी चलै छनि। अपने? हँ, अपने कमाइ छियनि टोटल चीज से भोला बाबा पूर्ति कर रहलखिन हँ। तऽ कोनो तरहके एहन रहै छै जे अहाँ महिला छियै तऽ एतऽ छियै, राति बिराति फूल बेच रहल छियै, कोनो डर या कोनो असुरक्षा? ना, कोइ चीजके डर मोरबा मलदिन पर नहीं है। लेडीज है, आइ तक ला कोई चीजके डर नहीं है। पति जौरे रहता है, कोई चीजके अपने अपने भाषा। हँ, से पति जौरे रहै छै आइ तक ला, इतना दिन से 10 बरस से मलदिन पर रह रहलै, लेकिन कोई चीज। फेरसँ मतलब नीतीशे कुमारके मुख्यमंत्री बने? हँ, नीतीश कुमारके मुख्यमंत्री बने। अच्छा, एकटा बात कहू जे बहुत रास पुरुषके ई बात के अथी छनि, शिकायत छनि जे ई अहाँ सब शराबबंदी महिले दुआरे नीतीश कुमार कऽ देलखिन, तऽ शराबबंदी नीक छै कि खराब छै? नीक छै। किया? थोड़ा थोड़ा। किया थोड़ा थोड़ा? जैसे कि पहिले उतना शराब खूब बिकैत रहै, उतना आब नहि बिकै छै। बिकाइ तऽ एखनो छै, कहै छथि पुरुष सब जे आर महिले दुआरे बंद। छिपी से, चोरी छिपी से, लेकिन महिला सब जोर लगेले हथिन, पूरा बंद हो गेलै। थोड़ा थोड़ा माने चोरी छिपी से आ रहलै है, बिक रहलै। मतलब अहीं सब दुआरे बंद भेलै ने, महिले दुआरे बंद भेलै, से छै ने सच्चाई? हँ हँ, हमरे सबके दुआरे बंद होलै है। घरमे एहि बात लए बात सुनऽ पड़ै छै अहाँके? घरवला किछु कहै छथि जे किए तोरे सब दुआरे शराबबंदी भऽ गेलै, आब शराबो पीबऽ लए फ्रीसँ नहि भेटै छै? हँ हँ हँ, कहै छिन, झगड़ा करै छिन। झगड़ा करै? झगड़ा करै छिन, हँ, झगड़ा करै छिन। बहुत ठाम हमसब जाइ छियै तऽ हमरा सबके ई कहै छथि जे महिले सब दुआरे शराबबंदी नीतीश कुमार केलखिन हँ, तऽ अहाँ सबके हिसाबसँ ई ठीक छै? हँ, ठीक है। से लेडीजके चलती चला देलकै हँ, दारू बंद करवा देलकै हँ, तऽ एतन घरमे तऽ गाड़ी उड़ी पड़तन सब कुछ के तोरा सबके बंद करैला है एन्ना ओन्ना, तऽ हमसब अपन चुप्पे रहली। खुशी हती, हमसब एकदम खुशी हती। चुप भऽ कऽ खुश छियै? हँ। से ने? हँ। एहि दारूबंदी नहि छलै ओहिसँ पहिले ओ की होइ छलै? मने घरमे मानि लियौ पी कऽ आबै छलखिन कोनो? पहिले पी के अबैत रहलखिन तऽ हरिया बर्तन, बाल बच्चा न कमाब न कमाब न खटाबा, कुछो न करऽ। आ हम हियाँ से कमा के जइयै तऽ पैसा ला मार के एन्ना ओन्ना कऽ के छीन छोड़ के पिए चल जाय। आ अखनी नहि पियै छिन तऽ अखनी कुछ बालो बच्चाके पढ़ैली, कुछ पैसो एहिमे से काट काट के रहली। डरो देखबै छियनि जे हम पुलिस लग चलि जायब दारू पीबै? हँ हँ, पुलिसो कन पहुँच 2 बेरी 3 बेरी पुलिसोके बोला देली है 112 पर, 112 पर बोला देली है पुलिसके। पी के अलै हँ तऽ धमकी दे के गेलखिन हँ, भाग गेलखिन। ताहि डरे नहि पीबै छथि। न न, ओ डरे। तऽ अहाँ सब मतलब पूरा कोर वोटर छियै ये नीतीश कुमार के, नहि हिलऽ देबनि हुनका? न न, अहाँ फेरसँ नीतीशे कुमार? हँ, फेर नीतीशे कुमार। आओर की की मतलब नीतीश कुमार के एने आओर की की देखै छियै जे बदलाव भेलैए या की सब आओर हेबाक चाही जे बचि गेल छै? नीतीश कुमारके इएह देखै छियनि कि नीतीश कुमार बहुत चीजके अथी सुरक्षा कैले हथिन, मतलब सुरक्षित छी। हँ हँ हँ, सब कुछ से। कहबे केलहुँ हँ, जतऽ जाइ छी किछु परसेंटेज पुरुषके ई शिकायत जरूर रहै छनि जे महिले सब दुआरे दारूबन्दी कयल गेलैए आओर अब बेसी पाइ दऽ कऽ हमरा दारू पीबऽ पड़ैए, कियाकि ओ सुलेमानी कीड़ा कटऽ लागै छनि दारू पीबऽके। तऽ सबसँ बड़का बात छै, लेकिन कहलथि हे जे हमरा सबके बल भेटल है जखनसँ नीतीश कुमार दारू बन्द केलथि हे, कियाकि 112 पर कॉल कऽ दै छियै। तऽ इएह सब चीज छै, अलग अलग मतदाताके जे अपन अपन बात छनि आओर कोन सरकारसँ या कोन नेतासँ ओ कतेक खुश छथि या कोन बात लए खुश छथि, ई बहुत जरूरी होइ छै। तऽ हमसब जखन अन्दर गाँव सबमे घुसै छियै तखन पता चलै छै जे एक एकटा वोटर कोन मानसिकता या कोन वजहसँ सरकारके देखऽ चाहै छै या सरकारके हटाबऽ चाहै छै। तऽ बनल रहू हमरा सब सङ्गे, फेर कोनो एहने मतदाता, महिला मतदाता होइत या पुरुष दाता, हुनका मतदाता, हुनका सबके लऽ कऽ अपने लोकनिके सोझा आयब। नमस्कार, धन्यवाद।